सुनू ने बाबू जे गेलै ओ तखन छरपटा कऽ आइ दुइ दिना भए गेलै, कहाँ एलै अखनी तक? हे, हमरा लगे कहाँ चलि ने गेलै बौआ। हे बाबाजी केना कऽ बनतै? कहै लए तऽ आइए सकै छलै बाबाजी बनबै, नहि बनतै बाबाजी। ओ नहि बुझै छै कि बेटा छै, पुतोहु छै। झगड़ा लड़ाइ ककरा घरमे नहि होइ छै? नहि, तेहन नहि छै हमर बात, लेकिन चलि जाना छै कतौ। आनि लगल हेतै, कहि देती ने ओहि दिना तामस चलि श्री राम, श्री सीताराम, जय श्री राम। देखियौ कोना जी भरे दियौ ने, दियौ। जय श्री राम, जय श्री धन्यवाद राम। बाबा, प्रणाम। हमें जे रे के गो? आ चिन्है नहि छी? गोली तऽ लगै छै बाबुए के गोली ना। क्या ने छियै? हे, बड़ी आनंदी भगवान का गुण गाबै। तोहरा कहने रहियो ने हम जब बाबाजी बनि कऽ देखेबो। बाबूजी गो, कथी लए एहन रूप कसले? की करबी, आ भगवान कहने रह, रह। हमरा बोला लेल। हौसी मजाक कर छियो, उतार नहीं नहि सब नहीं चुप निकल हे, नहि चुप न। नहीं बोलले साथ वही ना बाबू करना छै। नहि कनिया। सोर कर छियो कि सात के भेली? सुन न आई कनिया। बोला से छियै छोड़ बाबू, खोल। रह न, कहै छी आब जे हम नहि भिड़ न, तू सुन न। बाबू, ये ना कथी लग कर खोल लो। सुन न, कहै छै हे, आ न सुन न बहे। सब दिन तोरा के कैसे चली बाप सबटा चाटि के खा लेल। बाबे को लड़ाई झगड़ ककरा घर में नहीं जगह बाबू को। सुन न, कहै छियै ओना केला से नहि हेतौ। आब आब उ दुनिया बाबू, नहि एगो रहल। ताकत नहि न है। तोरा ने उ नहि चुभल, लोग की कहतै? सुन हे। याय चला। की कर ललगा? नहि कान बाबू हे। हम कहि देलु ना गा। कोनो ओहन हमरा दुख तकलीफ भए कऽ नहि भेलियै, बुझली ने? कहै जे कहलियो से कहलियो, ककरा घर में नहीं झगड़ा लड़े है जे का। देखी बाबू, कनि झगड़ो लड़ाई के सीमा सर रहै छै। एगो लेकिन तोहे ई नहि कहे है जे मतलब बाप तम से भए गेल बाबाजी से जे नहि छै। कहलियो तकर गलती भेलै बाबू। भगवान जे हम तोरे खातिर तपस्या करे ले जाइ छियै, हमर धिया पुता आनंदी रह। बाबू नहीं जात नहीं आप। राम खेला। ओ बाबू को कला। कह तऽ नहि सकै छियै, दुनू प्राणी के एकटा गप कहै छियै। एगो आर मनी ले ले छै हमरा, बुझली? नहि लेना छै। अपना घर से भिक्षा टनला। लेना छी कि नहि लेना छी? डरा कटने नहि छियै, सब चीज भए गेल। एगो बाप, एगो गोर लगे छो, एगो एहन नहि काम नहि सकल करिया बाबू। हम। एगो एगो हे, कनिया। बाबू। सिर्फ 5 मुट्ठी भिक्षा हमरा दादा नहि आ जाउ। हमरा बाप बाबू। बारो बेटा। बाबू नहीं जात। एगो मोनो माता नहीं जो बाबू, एगो जे कहलियो से आइ दिन से कहियो ने कहियो ने कुछो। आब ओ रिश्ता नाता नहि रहल बाबू हमरा। गो कथी ला तू दे झाझर कर छी बाबू? करलो की कहते गाम समाज के एकटा बाबू बेटा नहीं पुतोह। जात नहीं आप। 15-20 दिन पर आबि कऽ हम भेंट घाट करबै धिया पुता के। नहीं गो बाबू, एगो एहन काम नहीं कर बाबू। बाबाजी बने वाला उमर नहीं छो बाबू तोरा अखनी गो। देखी बा, हम दुख से नहि भेल छी। आ भगवान के हमरा बड़ी प्रति मजा भए गेल, हमरा ओहीमे पड़ोही छै। छोड़ ने रे बाबू, एगो वही केला से नहीं कुछो हेतै। अखनी तोरा उमर नहीं छौ, उमर हेतै तऽ भए जिहे ताब। आब बुझी ने, अखनिए से हमरा रहै दे। आब कते दिन जीबे करब हम? 10 दो महीना, 4 महीना से घैच। नहीं बाबू, नहीं जात नहीं माँ। एक साल धरिमे हम तऽ पार कनियो दिना भगवान के भक्ति करे दे। दुनू प्राणी दुनू बगल में बैठल छियो आ देखी तैयो ने, ने हम बात कहाँ करै कहै छियै हमर बेटा पुतोह नहि छियै रे? एतेक दुख गंजन सहलियै हम, तैयो एलियै। आ सब दिन महीना पाँच 2 दिन से महीना बाबू पर ने हँ, इहो कहे कहियो ने कुछो कहब। ठीके छियै बाबू हे। बाबू, जहाँ हम देखतौ मोटे सहा लोग सिखतौ बाबू, तोहर नहीं जात कला। नहीं जात ना। नहि, आब कनिया नहि रहल। तू आब बाबाजी भाजबी तऽ हमरा आरके के देख रेख करते? हम छियै ने रे, जाबै जीबै ने ता हम अपन धिया पुता के नहि छोड़बै, हम कहै छियौ ने। लेकिन बाउ, कुछ दिन हमरा भगवान के भक्ति करे दे। बाबाजी तोरे भाजबी तऽ खातिर। नहि कोनो बात, हटि ना रह पड़तो, अपने अंगना घर में रह पड़तो। आबे देखी, तोहर के साखर माखर आदमी आब हम एहि कुल से त्याग देने हम अपन छियै। भनसिया के वैष्णव कए देबै, तोरे हाथ से वैष्णव हेतै। बहुत बढ़िया बा, हमरे हाथ से हाथ न तऽ हम आबि कऽ कनिया हाथ भोजन करब महीना हटि दिन। ना रहबी तऽ नहि हेतौ। एहिठिना नहि रहबो हम, अकरा लेलियै हन। 5 बीघा 6 बीघा खेत छै, कटहर छै, आम छै, हम झोरा झोरा लाबबै बौरी स्थिर न रह तोरा कहे प्रति नहि सोच जे मन में दुख क्या के नहीं ने भेली हे भगवान मन मे दुख बेटे पुतोह से करबै लेकिन की करबै तम से बाहर आयल रहिए पर वचन में जब बैठलिए न मन हमर क्रोध भए गेल लोक संताना भए गेल। लोक ने के झगड़ा केलकै तऽ ए, बाबाजी- ककरो मुँह से नहि सुनबही ई गप हम वही सब से नहीं लोग चेना थूक पर फेंक- लोग थूक फेंक दे कहते केहन छै अरे छिया, बाप रे राम खेला न तू हमर कम से कम विश्वास छौ न बाप के से तऽ छै एगो ककरो कुमार बहेलू आ भगवान के भक्ति करबे खूब हमर धिया पुता खूब नीक रहे अरे हमर तोहर बाप नहीं जब बाबाजी बनते तऽ संसार में के बनते हम से पूछे छौ राम खेला नहि भेली तऽ नीके छै नहि करवा दियौ बाप अरे एक सिर ऊंचा कए देलियो कुल खानदान के ततनु विश्वास कर न तब तऽ वंश बान्हि चलिए तऽ आब तोरा पर से हम हाँ ई हुआ पर तू हम हेबै आ ई तोहर ई पार हम तामस लगेबो वाला बात नहीं छै एहिमे। तोहर पार हम लगेबो अच्छा ठीक है जब बाबू नीक करते भगवान नीक करते हमर आशीर्वाद छै चल चल पाँच मुट्ठी भिक्षा कह चल चल देतै। आबै लए दै छी आ हम अपन जाके बाबा के ले जो बाबू तऽ हेतै हेतै चल चल